जी नमस्कार संपूर्ण दर्शक महानुभाव लोकनि और आइ रामलाल कॉमेडी शो के जे एकटा बहुत बड़का सुपरस्टार छथि, अपन मिथिलांचल के बहुत बड़का कॉमेडी किंग कही और अपन मिथिला मैथिली के लेल जे बहुत नीक नीक काज सब केने यऽ, बहुत नीक एकटा वीडियो सब केने यऽ और अपन मिथिला मैथिली के कुछ अलग पहचान देने यऽ, से आइ कॉमेडी के किंग बादशाह कही रामलाल सर हमर ई रामलाल कॉमेडी शो में उपस्थित यऽ। तऽ आइ तक विशेष अतिथि रामलाल सर के हम welcome करै छी। सर प्लीज सीट। तऽ चलिए आइ के विशेष कार्यक्रम में हमर साथ में रामलाल कॉमेडी शो में अतिथि के रूप में आइ के कार्यक्रम का मेन प्रमुख कही गेस्ट कही पहुना कही हमर साथ में रामलाल सर। रामलाल सर अहाँ का welcome यऽ हमर ई कार्यक्रम में। बहुत बहुत धन्यवाद। और सबसे पहला संपूर्ण दर्शक भगवान सबका मन में जिज्ञासा छै जे अपने जे छै से मिथिलांचल के लेल बहुत सारे काम के लिए आसमान छुआ देलिए, मैथिली जगत कॉमेडी के एकटा जन्मदाता छियै जे अहाँ कखनी कॉपी कए कऽ बहुत लोक सब अहाँ के नकल करि कऽ जे वीडियो सब बनबै छै, ताहि हेतु अपने एतऽ आसमान छुआ देने छै, तऽ ओहिके बारेमे अपने दुई शब्द राखि लेल जाउ। सबसे पहिले तऽ अपनेके धन्यवाद देबय चाहब धीरज बाबू जे आइ अपने रामलाल कॉमेडी शोके जे मूर्त रूप अपने दए रहल छी, thank you very मच। अपनेके आवाज बड़ा सुमधुर आ सुरीला यऽ। मैथिली जगतमे कॉमेडी एहिसँ पहिने नहि होइत रहए, सबसँ शुरुआत केलहुँ हँ, तकर बदौलत भगवानके कृपा, सरस्वती मैयाके कृपा आइ बहुत सारे कॉमेडी वीडियो कऽ कऽ अपन जीवनयापन अपन गुजर बसर करि रहल है। एहि तहत जे अपने कहलहुँ हँ, सबसँ बड़का बारी श्रेय कर्म प्रधान कहने छै, कर्म करबाक चाही, काम करैत रहना चाही। अहाँ सुति रहू तऽ सुति रहू, लेकिन अहाँ अपना सपनाके नहि सुतऽ दियौ। आइ दिन कोन, राति कोन, भोर कोन, दुपहर कोन, कोनो भी क्षण हम जे छै से काम करै लए पछाड़ी नहि हटै छी। कहलकै कर्मके फल मीठा होइ छै। अहाँ कर्म नहि करबै, अहाँके न दाम भेटत, न नाम भेटत, न सम्मान भेटत। कर्मके बदौलत एहि दुनियामे सब चीज होइ छै आ भेलैए। ताहि दुआरे काम करनाइ बहुत बड़का भारी बात छै। कहियो बैठल नहि रहू, किछु करबै तखने ने लोग देखतै। जी जी जी। आ जब करबे ने करबै तऽ की देखतै? मुँहसँ बड़ाइ करलासँ नहि होइ छै, कर्म करऽ पड़ै छै। तैँ आइ काम करलियै, तैँ अपने अपना शोमे हमरा बजेलहुँ हँ। हम सम्पूर्ण दर्शक भगवानसँ ई कहऽ चाहब, आबैवला कलाकार सब, आबैवला बौआ बुच्ची सब जे कलाकारिता क्षेत्रमे प्रवेश करथिन आ करने छथि, हुनको हम विनम्र अनुरोध करऽ चाहबै जे अपने काम करी। खास करिके ई यूट्यूबमे, यूट्यूब काम मांगै छै तखने अहाँके 2 पैसा देत। यूट्यूबमे अहाँ काम करिके नहि देबै तऽ अहाँके पैसा नहि देत। ताहि दुआरे कर्म बड़ा होइ छै, कर्म करियौ। अहिना नाम, दाम आओर सम्मान, ई 3टा चीज काम करलासँ पाबै छै आ ओही लए दुनिया बेकल छै। तैँ अपने जे ई रामलाल कॉमेडी शो चला रहल छी, अहिना मूर्त रूप अपने देने रहियौ। बढ़िआँ बढ़िआँ मिथिलाञ्चलके कलाकार सबके एहि मंचपर आनियौ, ओकरा दर्शक माँझ ओकरा चित्रण करियौ। दिन दुनगुना राति चौगुना होइत रहत। चलू, धन्यवाद जी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। रामलाल सरके विचार बहुत नीक लागल जे सम्पूर्ण दर्शक भगवान सबसँ कहि रहल छी जे कहलक ओ अपने सब जे छै से काज करू, जे अपने सब काज करबै, काम करबै, यूट्यूब पर या वीडियोमे पर कोनो भी क्षेत्रमे लागल छै, काम करू, मेहनत करू, ऊपर वाला फल देबे करतै, जरूर देतै। आओर तहिना रामलाल जी, अहाँ जे छै से पहिला जे छै से शुरुआती दौर अपने कतऽसँ केलियै यऽ? जे अहाँ जे छियै एकटा जे छै से सुनाइमे एलै किसानके बेटा छियै, लेकिन आइ अपने मिथिला आओर मैथिलीके लागि किछु अलग केने छियै आओर एकटा अहाँ जे छै से बहुत स्टैंडर्ड लेवलपर छियै, एते दर्शक भगवान सब आनि देने यऽ। तऽ अहाँसँ जानकारीके लेल जे दर्शक भगवान सबके मोनमे यऽ जे अपने शुरुआती दौर कतऽसँ केने छियै। हम अपने के एकटा बात कहऽ चाहब धीरज बाबू, दुनिया में बहुत सारे कलाकार छै, बहुत सारे गुणवान व्यक्ति छै, बहुत सारे शिक्षा प्राप्त कयल व्यक्ति सब छै, ओहिना नहि बनल छै, काम के बदौलत बनल छै आ किछु नया के बदौलत बनल छै। दुनिया में जे सब कए रहल छै से नहि करू जी, किछु हटि कऽ करू, किछु नया करू, तखने लोग क्लिक मारै छै आओर तखने लोग प्यार मोहब्बत करै छै। किएकि अहीँके सब दिना दालि भात दालि भात दैत रहत तऽ नहि नीक लागत। जी जरूर जरूर। विभिन्न प्रकारके भोजन सब परसियौ, लोकके मन प्रफुल्लित होइ छै। अपने हमरा कहै छियै, हम फर्स्ट वीडियो हमरा अहाँके गाम समाजमे अखनो भोज खाइ लए जाइ छै लोक तऽ लोटा लए कऽ जाइ छै, भोज खाइ छै आ लोटामे पानि पीबै छै। ताहि तहत जे हम फर्स्ट वीडियो करने रही फुलमतिया संगमे, हम लोटा लए कऽ भोज खाइ लए गेलियै तऽ हमर कनिया कहलकै जे हमरा बड़ी नहि आयल। तऽ ओनऽसँ जे एलियै भोज खा कऽ बड़ी लए कऽ, तऽ गरीब रहियै, परिवार गरीब फैमिली देखेने छलै, ओहिमे जे छै से डिबिया आर बुझा देने रहै, अन्हार रहै। तऽ कहलियै कथी लए उठेबै अपना कनिआँके, तऽ मुँहमे दैके बड़ी तऽ नाकेमे दिया गेलै। तऽ हमर बड़ी जोरसँ ओ खिसिएलै, मारलकै पीटलकै। तऽ हम कहलियै अन्हार छलै तऽ तोरा हम खिलबऽ लगलियै। तऽ कहलकै उठेना चाही ने, डिबिया बारि देना चाही ने। इएह बड़ीवला वीडियो बहुत बड़का बारी वायरल, एक दिनमे 5 लाख चलि गेल रहै। वीडियो बहुत वायरल भेलै। वही दिनासँ हम जे छै से यूट्यूबपर काम करऽ लगलियै, एवं प्रकारसँ दर्शक भगवान सबके माया प्यार पाबैत रहलियै। एहिना लाखों करोड़ों दर्शक भगवान देखलखिन, हुनका सबके श्री चरणमे सादर प्रणाम आय जे आइ दर्शक भगवान आइ हमरा रामलाल बनेलनि, दिलसँ धन्यवाद देबऽ चाहब। एहिना एवं प्रकारसँ काम करैत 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 करबाक चाही, काम नहि करलासँ दाम नहि भेटै छै। फर्स्ट वीडियो हमर वएह छलै, वएह वीडियो हमरा प्रेरणा देलक, काम करै लए प्रेरित करलक। ताहि दिनासँ काम शुरू भेलै आओर चलऽ लगलै। जी बहुत बहुत धन्यवाद रामलाल जी जे अपन मंतव्य राखि देलियै और बहुत नीक विचार, बहुत नीक बात अपने कहलो जे हम ओ बड़ी वाला वीडियो से हमर वायरल भेल, ओतयसँ हम प्रेरित भेलहुँ और बहुत तरहसँ काम सब केलियै यूट्यूब पर। और तहिना अपने जे छै से सबसँ पहिले रामलाल जी अपने जानकारी करा दी दर्शक भगवान सबके जे अपने एजुकेटेड एजुकेशन अहाँके कतऽ तक यऽ, एजुकेशन कते कम्प्लीट यऽ? हम अखनो सप्तरी पत्रकार महासङ्घके सदस्य छी, हम बैचलर अध्ययनरत छी अखनो जी। पहिने लिखानदारी सेहो करलियै, बहुत रास काम सब केलहुँ। स्ट्रगल फेज दर्दनाक होइ छै कोनो भी सेक्टरमे। अपने स्टार्टिंग फेजके स्ट्रगल जे छै ओ स्ट्रगल दर्दनाक होइ छै। काम आदमी असगरे करै छै, लेकिन बादमे जब हाईलाइटेड अछि आदमी, ओकरा बहुत सारे लोग तब रिश्ता ओकरा संगे जुड़ऽ लगै छै। स्ट्रगल करैत रहबै करैत रहबै करैत रहबै तऽ एक ने एक दिन सफलताके शिखर पर लोग जरूर पहुँचै छै। आ नहि स्ट्रगल करैसँ अपने हारि जेबै, हार मानि लेबै तऽ ओहि दिनसँ अहाँके सपना टूटि जायत आओर अहाँ कोनो प्रकारके मनुष्य नहि बना सकबै। ताहि दुआरे सम्पूर्ण दर्शक भगवानसँ निवेदन करऽ चाहब जे अपने जाहि क्षेत्रमे छी ओहि क्षेत्रमे घाटा होइ छै, नफा लागै छै, लेकिन काम छोड़ियौ नहि, स्ट्रगल करिते रहियौ, एक ने एक दिन शिखरपर जरूर पहुँचै छै। जी और तहिना रामलाल जी अहाँके कॉमेडी वीडियोमे एक गोटा दर्शक भगवान जे कमेंट केने रहे जे कमेंट ई केने रहे अपने जे छै से गंजी गमछी आ धोतीमे प्राय जे छै बेसी वीडियो सब अहाँके पब्लिकी यऽ यूट्यूब पर और फेसबुक लगाए हरेक जगह अहाँके ई पोशाकमे यऽ तऽ एकर राज्य की छियै और की कहै लए चाहै छी सर? बहुत बढ़िया प्रश्न केलहुँ अपने। खास करिके मिथिलाञ्चलमे धोती नंगी गंजी गमछीमे अखनो गाम घरमे लोकसभ जीवन यापन करैए। अगर कतहु बाजार जाय लगल छै, कतहु मेला देखै लए जाइ छै, कतहु कर कुटुमैत जा रहल छै आओर कतहु दोसर कामसँ बाहर जा रहल छै, तैयो पर भी मिथिलाञ्चलके लोक जे धोती लगबैवला छै ओ धोती कुर्ता लगाबै छै, गमछी लए कऽ जाइ छै। आओर आबक लड़का सब युवा सब पैंट शर्ट। तहिना गाम घरमे अखनो धोती गंजी लुङ्गी लोग लगा कऽ मिथिलाञ्चलमे खास करि कऽ अहिना गाम घरमे लोग रहैए। दर्शक भगवान सब हमरे वीडियोके जे प्यार केलखिन हेँ, जे बहुत बड़का भारी ऊँचाइ देलखिन के, ओ नेचुरल पना देखलकै, रामलालके नेचुरल पना देखलकै आओर सीधा सोझा या सपेटा जे रोल केने छियै हम गाम घरमे अखनो सीधा सपेटा लोक सबके बसोबास छथि, जेकि हुनका मनमे कोनो प्रकारके कल छप्पन नहि छनि आ जकरा मनमे ककरो देश राग रीस कल छप्पन नहि रहै छथि ओकरा दिलमे साक्षात भगवानके वास होइ छै। आ जँ जकरा दिलमे भगवानके वास लए लेलकै ओकरा तऽ के रोकि सकै छै। तैँ अखनो हमर मिथिलाञ्चल सनक गाम ठाम ओ धर्म ओ संस्कृति ओ परम्परा जे अखनो छै दुनियाके कोनो ठाममे नहि छै। बहुत रास विदेशसँ एलहा लोक सबके हम बहुत रास लोक सबके पुछबो करै छी अपन मिथिलाञ्चल नीक कि विदेश नीक, तऽ सब एहि मिथिलाञ्चलके नमन करै छथि। एहिठामके वेशभूषा, एहिठामके रीति रिवाज, एहिठाम प्रकृतिके दोसरे प्रकारके मनमोहक दृश्य सबके अखनो विश्वके लोग से नमन करै छथिन, कियाकि एहिठाम माता सीताके जन्म एहि मिथिले अञ्चलमे भेल रहथिन, तैँ भगवान जन्मला ठाम ओ स्वर्गसँ सुन्दर अछि। आ अखनो मिथिलाञ्चलमे सीता मैया जी साक्षात विराजमान छथिन और हुनके दया कृपा और माया स्नेह प्यार से ई फुलवारी अखनो मिथिलाञ्चल गमक दै छै आ गमक दैत रहतै। जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और तहिना अहाँके एकटा बहुत नीक डायलॉग जे छै से वायरल भेल रहए जे जनकपुर वाली संगे तू जे मरि जेबही तऽ हम पागल भए जेबो, रस्ता बाटमे पानि बिछबो। एक दिनमे लगभग अहाँके 50 मिलियन ई रील्स पर गेल रहै व्यूज एक दिनमे। तऽ ई वीडियो जे छै से बहुत तरहसँ लोक सब पसन्द केलकै और वही वीडियोके मार्फतसँ जे छै से बहुत लोग जे छै से रील्स बनाकऽ पोस्ट केलकै, तऽ एकर की राज छियै? देखियौ धीरज बाबू, दिलसँ कोनो काम करियौ जी, हार्टसँ कोनो काम करियौ तो ओहि कामके प्रतिफल बढ़िआँ होइ छै। एकटा पति पत्नीके सुमधुर प्रेम रहे, गहरा प्रेम रहे, बहुत मनमोहक प्रेम रहे, तऽ एक आपसमे घरवाली घरवाला माया प्यार अपन देखबैत रहे। जे पुछलक जे यौ रामलाल जी अहाँ जे ओकर परिवार पुछलक हम जे मरि जेबै तऽ अहाँ की करबै, तऽ ओकरे प्यार बरसेने छै। ओहि डायलॉगके तहत कनियाके विश्वस्त कराबै छै जे तू मरि जेबही तऽ हम की करबै जी, तऽ हम की ने की करबै। ककरो भी एक दोसरके अगर प्यार भए जाइ छै, स्नेह माया प्यार भए जाइ छै, ओ आदमी ओकरासँ जे जुदा भए जाइ छै तऽ जे प्यार करने छै ओकरा जाके पुछियौ बगैर पानिके मछली मछलीके पानिसँ निकालि दियौ तऽ कते छटपटाइ छै तहिना ओ प्रेम करैवला लोग छटपटाइ छै त्राहिमाम होइत रहै छै जे ओ आदमी हमरा कखनी भेटय एहि चीजके धीरज बाबू ओहिमे रामलाल आओर जनकपुर वाली दर्शेना छै तऽ ई खास करके युवा वर्गके टच केलकै दिल पर लागलै तैँ खास करके युवा वर्ग सब हुनको सब युवो सबके हम दिलसँ नमन करऽ चाहब जे एहि डायलॉगके अपने सब बहुत पसन्द केलियै यऽ अपने सबके श्री चरण कमलमे रामलालके सदैव प्रणाम रहत। जी जी और तहिना सम्पूर्ण दर्शक भगवान सब ई रामलाल कॉमेडी शो के अंतिम अंतिम चरण में हम सब छी तऽ तैं हेतु जाइत जाइत जाय से पहिले हम अखन रामलाल जी से बात करै छी जे अपन अहाँके अखनी नया नया कॉमेडी वीडियो और जे शॉर्ट मूवीज बना रहल छियै ओ कोन कोन चैनल पर अखनी रेगुलर आबि रहल छै कनि जानकारी करा दियौ। अखन खास करिके हमर पर्सनल चैनल छी धीरज इंटरटेनमेंट मैथिली चान रामलाल जी और मैथिलीमे एकटा नया चैनल जे अखन केओ नहि ई चैनल खोलने यऽ रामलाल मैथिली मोटिवेशनल अपना जीवन पर आधारित समाजके बहुत तरहसँ पॉजिटिव बात सब ओहि रामलाल मैथिली मोटिवेशनल चैनल पर हम परसै छी। कॉमेडीके साथ साथ आबैवला युवा सबके आबैवला नया कलाकार सबके हिम्मत नहि हारू, कोनो भी काममे लागल छियै घाटा नफा उतार चढ़ाव होइ छै ओहिमे लागल रहू। एहने प्रकारके मैथिली मोटिवेशनल चैनल पर हम 10 मिनट 15 मिनटके टुकड़ा सब दै छी। तऽ विनम्र अनुरोध करऽ चाहब भगवान सबके जे अहू चैनलके अपने सब एक रति स्नेह माया प्यार दियौ और फुलाबियौ फुलाबियौ। जी बहुत बहुत धन्यवाद। और आइ अपने अहाँ अपन अमूल्य समय निकालि कऽ हमरा जे ई रामलाल कॉमेडी शोमे समय देलियै ताहिके लागि हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। और अखन के लायक हम ई रामलाल कॉमेडी शोसँ विदा लऽ रहलहुँ। हम और हमर साथमे आदरणीय जे रामलाल सर छथि हमर ई शोमे, तऽ हुनका एक बार फेरसँ हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद दैत और आइ का एहि शोसँ विदा लऽ रहलहुँ। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली।